आइ छै एकादशी यज्ञके नोत, एकादशी यज्ञ उद्यापन, तऽ एहिमे किछु ने किछु भेटबो करै छै आओर भोजनो होइ छै। दोसरके फेरामे छी, खेलहुँ तऽ आब जायब। अगर दोबारा खा लेबै तऽ फेर भेटत कि नहि? ड्रेस कोड डिसाइड केलखिन। हँ, से ड्रेस कोड कुर्ता धोती नहि तऽ नहि, तऽ हमर पेंडिंग चलि जायत। बच्चा सबके छूट छै, बच्चा सबके छूट छै, कियाकि ओकरा सबके धोती पहिरऽ के एखन नहि। नहि, हमरा तऽ अबैया सब। पंडीजी पप्पा के दऽ देबै, अहाँके नहि हिस्सा अछि। बस कनि खोलि कऽ देखाबी ने रे। ई हमर हिस्सा है ने यौ? हँ हँ, ई तोरे छै, तू मालिक छै। ई हमर हिस्सा है ने, पप्पा के नहीं ने। तू मालिक छी, खोलि कऽ देखाबी ने केहन लोटा भेटलै। पर स्टोन में कहलखिन है, लेकिन यहाँ के हिस्सा नहीं, यहाँ के पप्पा ओ के। बट्टू छै, की कहथिन? पाइयो छो। भैया, यौ कै रुपया? 20। 21टा रुपया तऽ 20 नहि दऽ, सुना नहि लोटा तऽ सुन ने दे, पहिने लोटे लए तऽ आयल रही। आज एकरा दहक ने जे खाय वाला है, तकरा देबहक। हँ बस, हँ, विकास धेने है एकदम। कोना रे, आ शरीर दुबर पातर छौ, तू आओर बेसी के खेबै ने? हँ, तोहर ई स्टेपनी भेला, मेन तऽ तू ही छ, स्टेपनी छै। आयल रही भोजन पन्निए नहि यौ, 21 रुपैआमे अहाँ जे भोजन केलहुँ, अहाँके दूटा लोटा भेटबाक चाही, लेकिन सिंगले भेटल। आ नहि तऽ वापसो कऽ सकै छै। तऽ अहाँ खा लेलियै तऽ लोटाके पाइ दे तऽ भोजने घीच देलियै। लोटा अहाँके प्राप्त कऽ लेलहुँ हँ, देखबै छी केहन लोटा छै, की छै। लोटाके अहाँ सबके हम अनबॉक्सिंग कऽ कऽ देखबै छी की सब भेटल है। देखियौ, लोटा तऽ कियाकि दान करबाक चाही, ताहि दुआरे ई लोटा अहाँके भेटल है। आओर ई मेन चीज ई छै जनउ सुपारी, जे ब्राह्मणके एकादशी यज्ञ उद्यापनमे दान कयल जाइ छै। एहिमे 21टा रुपैआ छै आओर जनउ सुपारी छै।